ट्रैक्टरो वाला केहन के कदवा करे छै ने, खाली पैसे ले मने रहै छै, नीक से कदवा करबे ने करे छै। घास छै यहाँ खैये देने, कदवा तऽ खेत भऽ गेलै सौंसे कोला, आ जन तकबै कहिया। इएह छै कि कथी रौ। अरे बा कतऽ जाइ छी ओना? कतऽ जाइ छी ओना? दाँत केना तोड़ि लेलियै? हमर दाँत टूटले छै की? जाइ छी टहलै लए। टहलै लए? कहाँ ने तोहर देखै छलै बियाह करै छी तू? खाना कऽ कऽ जाइ छी कनिया। हौ तोरी के बूढ़ में कथी तू बियाह करबै? या बूढ़ में खला नहीं करबै रा? हौ बाबाजी भके करे हे या हम नहीं करबै रा। बाबाजी भके? हां बाबाजी ने तबाजी दो तोरी के नहीं देखा दे करबै बियाह करेगा। आरो तोरी के आ बुढ़ारी में केना बोह करबिही या? तन ने बूढ़ भेलै, मन नहीं बूढ़ भेलै, करबै बियाह। आरो तोरी, आरो तोरी हे कहे। हां करबै। नहीं पाला सकबी? नहीं पालबै, अखरी कमाई वाला छी, अखरी कमाई वाला छी, हम करबै बियाह। गौबा गौबा गौ बूढ़ हेते जाइ छै त और जवानी चढ़ते जाइ छै। जवानी करबै बियाह, हम करबै, कमा के खिएबै, बाल बच्चा हेतै त हम नहीं करबै रा, कमा के खिएबै ना। गौबा गौबा कोन बुढ़वा छियै? कोन बुढ़वा छियै? लोक बूढ़ है छै। अखनी नहीं बूढ़ भेलियै यार फेकुआ। आ गौबा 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 केना गए तू कोन युग में जन्मल छी? अरे कोन युग में तैसे छोड़, 60 बरिस भऽ गेल। आ गौबा 60 बरिस भऽ गेलो? आ 60 बरिस त तबो तू एहने तबो बियाह करबो। गौबा हे गए गए लोक लोक सब जे बुझतै त कथी कहतौ? कथी कहतै? बुढ़वा बोर में बियाह कलकै। हां के से त कहतौ। दाढ़ी नहीं छै पाकल पाकल, चोकटल चोकटल गाल, बुढ़वा देखै में कमाल। ये बुझि गेलियै, बर के चोकटल चोकटल गाल, बुढ़वा देखै में कमाल। जय हो भोले शंकर बाबा की जय। तब तू कहती बियाह करबै ने? करबै ने। हां हम गेल छलै खेत रोपै लागै। गौरी दियौ ने छुट्टी 4 दिन के नहीं? ये हां हां कहते छै पार्वती माता। कहै जे या तोरा से घर में एलियौ। कतेक देखताक लियो कतऽ से चलि एलै हर बड़ा धर पर? गै गै एने गै जाइ छी आब। गै बड़का बाबू हमर साइड छियै, छौ पसंद तोरा त बियाह कऽ ले। है कथी कहली? नहीं बड़का बाबू के कहै हम खेत गेल छलियै कोदारि पाड़े ला। ए बड़का बाबू छियै? बड़का बाबू प्रणाम। नीके रह, अमरबती रह। अमरबती केकरा कहै छै? अथी सोहागवती ह। आई सोहागवती फेर कथी? जान गेलियै बुढ़वा सब के हमरा जानै छियै नहीं बुझला? नहीं गो। जुग जुग जियो तोहर, जुग जुग जियो, लाखे बरिस रहिह सोहागवती। हां सुन ना, पार्वती के नहीं कहलकै जे जय कृष्ण भगवान। सोहागवती ने त भसम नहीं हेतियै। ई बुढ़वा त बुझे बुढ़वा में देखे ना कतेक हे, एकरा बुढ़वा नहीं कही, एकरा बुढ़वा नहीं कही। जखने सूर्य एलौ ने तखन ते बस कथी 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 बूढ़वा में बियाह करतै बुढ़वा। हां बुढ़वा के तू बूढ़ समझै छी, लोक के बूढ़ है छै त जवानी झड़ते जाइ छै, आ ई बूढ़ है छै त एकर जवानी झड़ते जाइ छै। से बुझलै ठकान कर लही गई बुढ़वा संग के बियाह करते आब करते की कहबा से तो हम तू की जानबी, से बुढ़वा जानते ने करते कि नहीं करते। कहू बुढ़िए करते तब फेकुआ सुन ना, बुढ़वा के करबै अधेर करबै बुढ़िया के करबै। हम बूढ़ के केस पाकल गाँव लोग कथी कहते? किछो नहीं कहते। बूढ़ में बियाह करे छै ने, नहीं खा दै छै बेटा बेटी, नहीं खा दै छै पुतोह। सच्चे के बुढ़वा के जवानी चढ़ गेलै। देखी बूढ़ में केना कहते बियाह करबै तब ने क क खियौतै। अब हम कथी करबै? नहीं पाले ले सकबै नहीं, पागल नहीं हमरा हो गेल। ई पागल बुझाइ छौ? पागल नहीं बुझाइ छै। अखनी हम बोइन पलाय में क क कमा के खियेबै 500 के रोज, 400 खेतै रा, 1 साल ल क चट मिठ करबै। सुन ना फेकुआ, छोड़ दे बुढ़वा के, चल अपना के। हे एकटा बात कहै छियौ, बुढ़वा बड काम करे है, बड कम है, बियाह कर ले ने कर तोरा त हमरा मने नीचे को दुईटा दांत तोड़ दे, घैस के मार के ने तब बुझली। हां तब दीदी कहै छले कि हमर दियोर सच्चे में पागल ये था। पागल की हमरा बुढ़वा। चल जा जाई तू जा, हम जाई जाओ। हे गो बड़का बाबू नहीं कर हे गो आ तुम पतर खसुआ हमरा कथी सोच के कहली ओए बुढ़वा संगे बियाह कर ले तोरा घून लग गेल छ जवानी में से त तोरा हम कहै छौ हमर जरा कर त कह की देखै छी कोदार काटि दियौ हे छोलतीनी जो हम नहीं बोलबो ए बाप रे कोना कोना छेल ही त नहीं बोलबो ए रो तू लेन त बुढ़वा जरे नहीं करा देबो नहीं कर हे तो कथी ल कहली हमरा बुढ़वा हे त तो त ओहना अथी कहलियो बुढ़वा दे के बारे में बुढ़वा हमर बाबो से बूढ़ छै त हम केना के बुढ़वा संगे बियाह करबै बुढ़वा बुढ़वा के बूढ़ नहीं समझीही कोबा बुढ़वा कहते हां नहीं करबै बियाह कोबा को हमरा हम त सोचे छली बुढ़वा पागल छै लेकिन सु बुढ़वा से ई फेकुआ पागल छै मोर जरे पदर खसा फेकुआ हे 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 नहीं सुनबो ए छोलतीनी नहीं सुनबो तोर बात रुक आ ये भी ना त हम दीदी से तोरा मार खियाए कोबा